मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके बहुत रचना हम अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ आ हिनकर सब रचना जे छै से अहाँ सबके लेल बढ़िआँ साबित भेल हँ। अहाँ सबके कमेन्ट प्रतिक्रिया सब किछु हमरा भेट रहल अछि। निरन्तर अहाँसब जे छै से बनल रहै छी हमरा चैनलपर, एहिके लेल साधुवाद। तऽ आइ ई जे हम रचना राखि रहल छी, रचनासँ पहिले एकटा बात आओर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकाङ्क्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै मिथिलाक संस्कृति। मिथिलाक संस्कृति। ओहि दिन खट्टर कका मखानक लाबा फँकैत रहथि। हमरा हाथमे लेख देखि कऽ पुछलनि, हौ, ई की थिकौ? हम पुछलियनि जे मिथिलाके संस्कृतिपर एकटा निबन्ध तैयार कयल अछि। खट्टर कका बजलाह, किछु हमरो सुनाबह, केहन छौ निबन्ध? हम कहलियनि जे पहिने राजर्षि जनकसँ प्रारम्भ कयने छियनि। ओ तेहन जीवन मुक्त छलाह जे मिथिलायां प्रदीप्तायां न न मे दहति किञ्चन। एहन ब्रह्मज्ञान मिथिलेमे ने हो कका। खट्टर कका मुस्कुराइत बजलाह, हौ, इएह ब्रह्मज्ञान तऽ हमरा सबके लहाएब कऽ देलक। सौंसे मिथिलामे आगि ने लागि जाउ, मैथिल भाइके लखे धन धनि सन। हम कहलियनि जे खट्टर कका, हुनकासँ ई शिक्षा भेटैत अछि जे पद्म पत्र जकाँ निर्लिप्त रहबाक चाही एहि अपना सबके। खट्टर कका बजलाह, उपमा तऽ बड़ सुन्दर चुनलह हँ, परन्तु एको दिन तेना रहि कऽ देखऽ तऽ। रहि सकै छहक? यदि तोँ कमलक पात जकाँ रहि जाह तऽ हम एहिखन जा कऽ तोरा बाड़ीसँ सभटा भाँटा तोड़ि कऽ लऽ अनबह। हौ, पद्मपत्र बनि कऽ रहबह तऽ लोक गराड़ी पर्यन्त तोहर जे छै से दखल कऽ लेतौ। हम कहलियै जे परञ्च जनक तऽ विदेह छलाह कका। खट्टर कका, जँ सरिपो विदेह रहितथि तऽ जेहने राम तेहने रावण। जँ ओ विदेह रहितै तऽ जेहने राम तेहने रावण। तखन एतेक रास धनुष यज्ञ ओ सीता स्वयंवर ठनबाक कोन काज छलनि हुनका? हम कहलियनि हँ हम कहलियनि जे अहाँके तऽ खण्डनेमे रस भेटैत अछि कका। देखू, याज्ञवल्क्य ऋषि केहन आत्मज्ञानी छलाह, हुनको सन्दर्भमे बहुत किछु बात सब अछि। हँ खट्टर कका व्यंग्यपूर्वक बजलाह, तेहन आत्मज्ञानी छलाह जे मैत्रेयी ओ कात्यायनी दूटा दू दूटा स्त्रीके रखने रहथि, एक आध्यात्मिक तऽ दोसर सांसारिक। हमरा तऽ जे किछु छथि से एक्के भारजा सुन्दरी वा दरी वा जे जे कहक। हम कहलियनि, खट्टर कका, गार्गी ओ याज्ञवल्क्य शास्त्रार्थ केहन उच्च स्तरपर हुनका सबके छलनि। खट्टर कका मुस्कुराइत बजलाह, से तऽ तोँ अपनहि पढ़ि कऽ देख लए। जखन गार्गी प्रश्न पुछैत पुछैत नाकोदम कऽ देलखिन तखन अन्तमे याज्ञवल्क्य खिसिया कऽ कहने रहथिन, याद अबै छौ, पढ़ने छहक ने? खिसिया कऽ की कहने रहथिन? आब बेसी पुछबेँ तऽ मूड़ी काटि कऽ नीचाँ खसि पड़तौ तोहर, कटि कऽ तोहर नीचाँ खसि पड़तौ। हौ, अपना देशक पण्डित लोकनि स्त्रीके अहिना झझकैत एलखिन अछि। हम कहलियनि, परञ्च प्रश्नोत्तरीके विषय केहन गूढ़ छलै, एहियोपर ने कनि चिन्तन करियौ। खट्टर कका मखानक निशेष भऽ खट्टर कका के मखान जे छलनि से निशेष भऽ चुकल छलनि। हाथ मुँह पोछैत बजलाह, हौ, हम हमर छी हम हमर 6 वर्षक नतिनी अछि, बुझलहक? 6 वर्षक नतिनी अछि। ओ तोरा काकीके पूछऽ लगलनि जे नानी, ई पृथ्वी कथीपर छै? हम कहलियनि जे ई पृथ्वी कथीपर छै? ओ कहलखिन जे शेषनागपर। ओ पुछलकनि जे शेषनाग कथीपर छथि? ई कहलथिन जे कच्छपपर। ओ पुछलकनि जे कच्छप कथीपर छथि? ई कहलथिन जे तोरा मूड़ीपर छै। हमरा एहि नतिनी नानी आ गार्गी याज्ञवल्क्यके संवादमे कोनो विशेष अन्तर नहि बुझना जाइत अछि, बुझलहक? हम कहलियै जे खट्टर कका, कहाँके बात कहाँ मिला देलियै। गार्गी ओ मैत्रेयी केहन भारी विदुषी छली, इहो बात ने कनि ख्याल राखबाक चाही। खट्टर कका सुपारी कतरा करैत बजलाह, हौ, गार्गी मैत्रेयी की जनैत रहथि? आइ काल्हि कॉलेजिया लड़की हुनका सिखा दितनि। हम कहलियै जे खट्टर कका, अहाँ हँसी करै छी। खट्टर कका, तखन तोँ परीक्षा लऽ कऽ देख लए। आधुनिक युवकके पुछू जे सीता सन चाही अथवा रीता सन, देखहक जे ककरा बेसी वोट अबै छौ। हँ, आगाँ की लिखने छह से पढ़ह ओहि निबन्धमे। हम कहलियै जे खट्टर कका, अहाँ तऽ हँसिएमे सभटा बात उड़ा दै छियै। देखू, मण्डन मिश्रक स्त्री सरस्वती केहन विदुषी रहथि जे शंकराचार्यके परास्त कऽ देलथिन। खट्टर कका एक चुटकी कतरा मुँहमे दैत बजली, हौ, बाल ब्रह्मचारीसँ कतहु कामशास्त्रक विषयमे पूछल जाय? ई तऽ तहिना भेल जे केओ वैष्णवसँ माछक स्वाद रोहु माछक स्वाद पूछौ। हम कहलियै जे ओ केहन आदर्श पत्नी रहथि, इहो पर तऽ विचार करियौ। खट्टर कका दुरुखा दिस तकैत बजला, देखऽ एहन बात हमरा आङनमे जुनि बाजऽ कहियो। हौ, वृद्ध स्वामीके मान मर्दन कए युवा सन्यासीके गरामे विजयमाला देब ई कोनो नीक बात भेलै हौ? आँय, स्वाइत मण्डन मिश्र घर छोड़ि कऽ सन्यासी भऽ गेला। यदि तोहर काकी एना करथुन तऽ एक्को दिन एहि घरमे वास भऽ सकै छनि? एहि भंग घोटना लऽ कऽ कपार फोड़ि देबनि आ ओहि साधुके सङ्ग गामसँ बाहर कऽ देबनि। हँ, आगाँ बढ़ऽ, की आगाँ की लिखने छह से पढ़क। हम कहलियनि धन्य छी खट्टर कका अपने। हम की बाजू, हुनका लोकनिक उच्च आदर्श छलनि। एहि मिथिलामे अयाची मिश्र सन सन्तोषी पण्डित भऽ गेल छथि जे सवा कट्ठा बाड़ीके साग खा कऽ गुजर कयलनि, किन्तु ककरोसँ किछु मङ्गलथिन नहि। खट्टर कका हौ, जकरा पुरुषार्थ रहै छै से सवा कट्ठासँ सवा सए बीघा बना लैत अछि, जे अकर्मण्य रहैत अछि ओ ओतबे लए कऽ सन्तोष करैत अछि। तोँ अपना बेटाके कोन मार्गपर चलऽ कहबहक? तुच्छ आदर्शक प्रशंसा केने कोन फल भेटतै? हम कहलियै जे खट्टर कका, मिथिलाके सदाचार समस्त देशमे प्रमाण मानल जाइत अछि। देखू, धर्मस्य निर्णय कार्य मिथिला व्यवहार तऽ एहिठाम एकसँ एक स्मृतिकार भेल अछि मिथिलामे। खट्टर कका हौ, इएह तऽ अनर्थ भेलै एहिठमा जे स्मृतिकार सब बहुत भऽ गेलै, इएह अनर्थ भऽ गेलै। आइ काल्हिक एकटा कानून, आइ काल्हि एकटा कानून बनैत अछि तऽ ओहिपर ओतेक रास बहस होइ छै। ताहि दिन स्मृतिकार लोकनिक अपने हाथमे कलम रहै छलनि, किछु खर्च तऽ पड़बे नहि करनि, जे मोनमे आबनि ओ लिख दै छलखिन, जे मोनमे फुरैत गेलनि ओ लिखने जाइ छलाह। हम कहलियनि परञ्च सब वचनक किछु ने किछु वैज्ञानिक आधार तथ्य तऽ अवश्ये ने हेतनि यौ। खट्टर कका वैज्ञानिक आधार होन वा नहि, मनोवैज्ञानिक आधार अवश्ये छनि। खोजबहक तऽ सभक गूढ़ अर्थ भेट जेतौ तोरा। हम कहलियनि जे कोना, कोनो उदाहरण तऽ दिअ। खट्टर कका देखऽ, ओ लोकनि भोरे उठि कऽ स्नान करऽ जाथि ता एम्हर केओ फूल तोड़ि कऽ लऽ कऽ चलि जाइ छलनि, तेँ नियम बना देलथिन जे स्नानसँ पूर्वहि फूल तोड़ि कऽ राखि ली। बस एकटा श्लोक तैयार भऽ गेल। स्नानं कृत्वा तु ये केचित् पुष्पं चिन्वती वै दुजा देवतास्तनं गृह्णाति पूजा भवती निष्फला। तहिना कोनो मुनि नदीमे स्नान करैत काल भसिया गेल हेता। बस एकटा वचन प्रस्तुत कऽ देलथिन जे जे ढोरीसँ ऊपर जलमे पैसि कऽ स्नान नहि करी। नभे रुद्वा हरे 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 धुर्नाभेस्तवा क्षय नाभे समं जलं कृत्वा स्नानं कृत्वं समाचरेत। हौ, पंडित लोकनि सन्दर्भ ओ परिस्थिति तऽ बुझै छथि नहि, तैँ स्मृतिके तात्पर्य हँ विस्मृति भऽ गेल छनि। हम कहलियनि खट्टर कका, मिथिलाके माटिमे सात्विकता भरल छै, एहिमे तऽ कोनो दू मत नहि, सात्विकता भरल छै कि नहि? खट्टर कका हौ हँ, ताहिमे ताहिसँ एहिठाम केओ विक्रमादित्य प्रताप आ शिवाजी नहि बहरेला, बुझलहक? विक्रमादित्य शिवाजी नहि बहरेला, कहियो युद्ध नहि भेल। एक बेर कनरबिगहा घाटमे भेबो कयल तऽ बाँसक फट्ठा लऽ कऽ लड़ाइ भेल छल मिथिलाञ्चलमे। परन्तु हौ जी, ई सात्विक रणभीति जाइत अपनामे मारि करबा काल, अपनामे मारि करबा काल सहस्रबाहु बनि जाइत छथि। ओहि समय सत्वगुण ओ ब्रह्मज्ञान कहाँ चलि जाइत छनि? हम कहलियनि जे खट्टर कका, एम्हर आबि कऽ एना भऽ गेलै अछि, परन्तु ताहि दिनक मैथिल निर्द्वन्द्व रहैत छलाह। देखू, श्रीमद् भागवतमे लिखल छै जे एते वै मैथिला प्रोक्ता आत्मविद्या विशारदा योगेश्वर प्रसादेन द्वन्द्वमुक्ता गृहस्वामी। खट्टर कका हौ, एकर गूढ़ अर्थ हम तोरा बुझा दै छियौ, सुनह। योगेश्वरक अर्थ महादेव, तिनकर प्रसाद भाँग, तकरा कृपासँ ओ लोकनि घरक चिन्ता जालसँ मुक्त भऽ जाइत छलाह, जेना हम छी। हम कहलियनि जे अहाँके तऽ सब बातमे हँसिए रहैत अछि, तेँ लोक गोनू झाके अवतार अहाँके कहैत अछि। खट्टर कका जे हमरा गोनू बुझै छै तिनका हम भोनू बुझै छियनि। गोनू झा केवल चोर हजाम ओ स्त्रीके छकेबाक हाल जनै छलाह। हमरा तऽ केवल पण्डितेसँ प्रयोजन रहैत अछि, हम तऽ पण्डितेके तकने फिरै छियनि। हम कहलियनि जे खट्टर कका, लाख कहियौ परन्तु मिथिलामे जे अपन मिथिलाके जे अपन संस्कृति छै से अक्षुण्णे ने रहतै। खट्टर कका भभा कऽ हँसि पड़ला, बजला हौ बता, मधुबनी दरभंगा किंबा मिथिलाके संस्कृतिके तू एहि बातक पातिलक दीप जकाँ बसातसँ बचा कऽ राखै छै राखऽ चाहै छऽ, परञ्च ई की सम्भव छै? आब तऽ तेहन बिहाड़ि आबि रहल छै जाहिमे सबटा छोटका छोटका दीप मिझा जेतै, केवल एकटा बड़का मरकरी लाइट जरैत रहि जेतै। हमरा मुँह तकैत देख कऽ खट्टर कका बजलाह, आब ओ युग नहि छै जे हमर तोहर तिरहुत तिलकोर आ पटुआक झोरमे कर्मीक साग ओ कोयलाक पागमे कोकटीक तौनी आ सिक्कीके मौनीमे डालाके भार ओ महफाके ओहारमे सीमित रहि जाय। देखै छहक नहि, आब साड़ी सलवार, डोसा दालि दालिपूरी, बाइले विद्यापति, मुर्गी महादेव सब सङ्गहि चलैत अछि। आब पण्डौलमे पावरोटी, सौराठमे सैण्डविच, टटुआरमे टोस्ट, कपिलेश्वरमे कटलेट भेटतौ, बुझलहक? नेहरामे नाइलन, जनकपुरमे जॉर्जेट, लोहनामे लिपस्टिक आ हाबी गोवारमे हाइडी हाइ हील देखबहक। आइ फुलपरासक कनिआँ फ्रॉक पहिर कऽ फूल तोड़ै छथि, काल्हि गन्धवारिक पुतोहु गाउन पहिर कऽ गोसाउन गोसाउन निपती। सेहो गोसाउन कतबा दिन रहै छथि से के जानै। हम कहलियनि खट्टर कका, मिथिलासँ भगवती किन्नहुँ नहि जा सकै छथि, ई तऽ हमरा प्रबल विश्वास अछि। जखन कुलदेवता पातरि, नवरात्र, दशहरा, श्यामा पूजा, लक्ष्मी पूजा इएह सब उठि जायत, हँ इएह सब उठि जायत तऽ फेर रहतै की? एकादशी, सोमवारी, कार्तिक स्नान, सामा चकेबा, मधुश्रावणी, नागपञ्चमी, कोजगरा, भार दौड़, इएह सब तऽ अपना मिथिलाके शोभा छियै ने यौ। लाख पछबा बसात बहौ, परञ्च हमरा लोकनिक स्त्रीगण तुलसी चौराके दीप नहि मिझा देथिन। खट्टर कका बिसैत बजलाह, हँ, आँचर तर नुकौने रहती, परञ्च आँचर रहतनि तखन ने। आब तऽ संस्कृतियोवला संस्कृतो पढ़ैवला जे छथि हुनको शौक होइ छनि जे हमरो घरवाली जे छै सलवारे पहिरथि। साउस मरौत काढ़ै छथिन आ पुतोहु माथ उघारि कऽ चलै छथिन। हुनको पुतोहु औथिन तऽ चट्टी पहिर कऽ चिनबारपर अण्डा फोड़थिन। तखन कुलदेवताके रक्षा के करतनि? हम कहलियनि, तखन अहाँके की विचार जे पुरनका रीति नीति सबटा उठि जाय? खट्टर कका हौ, जकरा उठबाक हेतैक से हमरा विचार पूछि कऽ उठत? आँय, टीक ओ मोछ कहिया पूछऽ आयल जे घोघ आँचर पूछऽ आयत? जकरा जयबाक होइ छै से स्वतः चलि जाइ छै, जेना गोदना, मिस्सी, खुदिया, चमकी। जकरा अयबाक होइ छै से स्वतः आबि जाइ छै, जेना snow powder, nail polish, ग्रेसरी। जखन स्वयं पण्डित लोकनि साल मसाही पनही छोड़िकऽ अंग्रेजी जूता पहिरऽ लगलाह अछि, तखन पण्डिताइन लहठी फोड़िकऽ हँ प्लास्टिकक चूड़ी किएक नहि पहिरथिन? हँ, हुनक बेटा टोप मेटाके ठोप मेटाके टोप किएक नहि लगेतनि? आब बूढ़ बुढ़ानुसके माथ पटकि कऽ आब बूढ़ बुढ़ानुस माथ पटकि कऽ मरि जेताह, तथापि ने हुनक बेटा हँ टढ़ौराके चानन करतनि आ ने पुतोहु पटमासी सिन्दूर करथिन। छोटका पोताके रिट्ठा रिट्ठी पहिरा कऽ देखौथ ने जे पहिरै छनि, पोथीसँ तुसारी पुजवा कऽ देखौथ जे पूजै छनि। हौ, ई पछुआके बिरड़ो सबटा पुरना पोथी पतराके उधिया कऽ फेक देतौ। इएह युग धर्म थिकै। हम कहलियनि, खट्टर कका, एहन भ्रष्ट युग हमरे सभक समयमे किएक आबि गेलै यौ? खट्टर कका हौ, सब युगमे एहिना भटमेर होइत एलैक अछि। बुढ़बा बुढ़बा पण्डित लोकनि जे मिर्जइ पहिरै छथि से मुसलमानी अमलदारीके मिर्जा सब पहिरै छल। अचकन चपकन जे वैदिक युगक वस्तु छल तहिना आब नवका लोक अंग्रेजी कोट पहिरैत अछि। ई घरमट्ठा तऽ होइते रहैत आयल अछि शुरुएसँ। हम कहलियै, परञ्च ई तऽ वर्णशंकरी सभटा ने भेल यौ कक्का। खट्टर कका, वर्णशंकरी नहि, कलमी कहऽ, कलमी। कलमी आम बेसी मीठ होइ छै ने, तैँ कलमी वस्तुक बेसी आदर होइ छै। कलमी फल, कलमी बौह, कलमी बेटा, हौ बिज्जू सबटा छै कहाँ आब कतहु? हम कहलियै, परञ्च हमरा सभक सब तऽ विशुद्ध संस्कृति। खट्टर कका घोटना पटकैत बजलाह, हौ, संस्कृतके अंग्रेजी खेलक, सम्वतके ईसवी खेलक, आयुर्वेदके डॉक्टरी खेलक, पण्डितके साहेब खेलक, अछिञ्जलके कल खेलक, धर्मशालाके होटल खेलक, महफाके रिक्शा खेलक, घोड़ाके साइकिल खेलक, हाथीके मोटर खेलक, भागवतके सिनेमा खेलक, मन्दिरके क्लब खेलक, बटुआके पर्स खेलक, हँ सेरके किलो खेलक, मनके क्विंटल खेलक, गजके मीटर खेलक, भोजके पार्टी खेलक, भाङ्गके चाय खेलक, पतिव्रताके मेम खेलक, तथापि तो विशुद्ध संस्कृतिके नाम जपिते छह एखन तक। कहलकै जे हाथी चलि गेल, नाङरि लसकि गेल। किदन कहै छै जे छीक गेल भरल आ नाक जतनै छी। हम कहलियनि जे तखन उपाय की हेतै यौ कक्का? ई ने कहियौ। खट्टर कका, उपाय किछु नहि, चुपचाप देखैत चलऽ। जे जकरासँ प्रबल होइ छै तकरा खा जाइ छै। ई मत्स्य न्याय थिकै। एखन पश्चिमक कान्ति चमकल छै, कहियो हमरा लोकनिक पासा पलटत तऽ भऽ सकैत अछि जे एक दिन लण्डनमे लहठी ओ पेरिसमे पढ़िया साड़ी पहुँच जाय। इंग्लैंड वाली अरिकोञ्च रान्हैत, अमेरिका वाली अदौरी भाटा, आयरलैंडमे अरिपन आ ऑस्ट्रेलियामे अहिबकक फर चलि जाय। फ्रांस फरिक्का पढ़य आ जर्मनी यजुर्वेद, चीन चानन करय आ जापान जनउ पहिरय, न्यूयॉर्क नचारी ओ मॉस्कोमे महेशवाणी सुनय पड़य। भऽ सकैत अछि जे एक दिन सौंसे संसार, बुझलहक, भऽ सकैए जे एक दिन सौंसे संसार समदाउन गाबऽ लागय, बुझलहक। बस, परन्तु ई तऽ सामर्थ्यक ऊपर छै। जाहि वस्तुमे शक्ति हेतै अमरलत्ती जकाँ अपने पसरि जेतै। हम कहलिअनि जे खट्टर कका, लोक अपन प्राचीन आचार विचारके छोड़िकऽ नवका चालि किआ पकड़ऽ चाहै छै यौ? खट्टर कका हौ, आचार हो या अचार, बुझलहक, आचार हो या अचार, बेसी पुरान भऽ गेलापर दहियाके फुफरी ओहिपर पड़िए जाइ छै, बुझलहक, तखन गुमसानि भऽ जाइ छै। नवकाके स्वादे दोसर होइ छै, ताहूमे अनका टाराके तेल मसाला आ बेसी चटकार लगिते छै, ई तऽ बुझिते छहक तूहूँ। हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजला, हौ, हमरा लोकनिक संस्कृति वर्णमालामे अ के अर्थ होइत अछि अरबा चाउर अछिञ्जल, आब अ सँ अण्डा आमलेट ई बुझै छै लोक। हम कहलियनि, तखन तऽ किछु दिनमे पुरनका पर्वो त्योहार सब उठि जेतै यौ कक्का। खट्टर कका बिमसैत बजला, हमरो तऽ इएह चिन्ता होइत अछि, कदाचित खीर पूरी साँच पिरिकिया नहि उठि जाय, तेँ हम तोरा काकीसँ नित्य चौरचन करैके लेल कहै छियनि, जावत तैलंग तावत व्याख्यानम। हम कहलियनि जे खट्टर कका, हमरा लोकनिके चाही जे प्राणपणसँ अपना संस्कृतिके बचेबाक चेष्टा करी। खट्टर कका परिहासक स्वरमे बजला, हौ, हमर तऽ विचार होइत अछि जे आब चन्द्रलोकेमे जाके पुनः नव पैँच चलाओल जाय, चन्द्रमा झा पैँच, तैखन अपन संस्कृति बचि सकैत अछि, ई पृथ्वी तऽ छुतहरि भऽ गेल छथि। तावत काकी भोजनक हेतु बजाबऽ आबि गेलथिन, बुझलहक। तावत काकी भोजनक हेतु बजाबऽ आबि गेलथिन। खट्टर कका हमरो अपना सङ्ग आङन नेने गेला। बाछीके गोबरसँ नीपल पवित्र ठाँवपर आसन लगायल गेल छल। हमरा लोकनि हाथ पएर धो बैसलहुँ। काकी माछ भात नेने एली, सरिसो आमिल देल भरि बाटी झोरायल मांगुर माछ, छिपलीमे तरल कबइ, ऊपरसँ अनाचीके कर्पूरसँ सुवासित दही आ कलमी आमक अम्मट। खट्टर कका माछक झोरमे जमीरी नेबोके रस गारि आचमन करैत बजलाह, हुअ जय भगवती करऽ, हमरा लोकनिक असली संस्कृति इएह थिक जे माछ भात खाइ, खूब माछ भात खाइ, हमरा लोकनिक असली संस्कृति इएह भेल। ई संस्कृति कायम रहि जाय तऽ हम लाख बेर मिथिलाके कोखिमे जन्म ली, हमरा मोक्ष नहि चाही, नहि चाही, नहि चाही, हम मिथिलेमे जन्मी। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना बड़ा बड़ी बड़ा कटाक्ष कहि सकै छियै, बहुत सुन्दर मिथिलाके संस्कृति ई रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।